गेलियै। हाँ, कहलियै तरकारी में नून बेसी भऽ गेल छलियै ने? नहि छलै, कनिके हल्का छलै, चहटगर छलै। हमरा बुझाइ दोबारा धरा गेल छलै। कोनो बात नहि छै। कहली कि जब तक हम बाद से नहीं आबी बन से, तब तक अहाँ घरे में रहब, घर से बाहर नहीं निकलब। किया? आ दोकान दौरी जाय पड़लै तऽ जबै ने। तऽ दोसर से मंगा लेब, लेकिन अहाँ घरे में रहब। एहि दुआरे कि दिन समय आइ काल्हि के खराब छै, बुझलियै? कलयुग चलि रहल छै, घोर कलयुग। तऽ हम नहि चाहै छी कि अहाँके कुछो होय हमरा रहते हुए। जे किछु नहि होतै। बात नहि बुझै छियै, ताहि दुआरे जे छै हम लक्ष्मण रेखा घीच के जाइ छी अहाँ तक। देखियौ, एहिमे लक्ष्मण रेखा पारऽ के कोन जरूरी छै? हटू ना यहाँ। ये लक्ष्मण रेखा हम पार के जाइ छी। एहि दे ई लक्ष्मण रेखा से कोई आयत एकर बाहर नहि होबे। एकरा नांघबै नहि, एहिके अंदरे मे रहब। अगला भीतरे में रहबै। हाँ, ऐसे बाहर नहीं जाके। आ जखने ऐसे बाहर अहाँ जेबै तऽ बुझियौ ई रेखा टूटि जेतै, भ्रष्ट भऽ जेतै। ताहि दुआरे अहाँ घरे मे रहब, घर से बाहर नहीं जायब, बुझलियै? लिअ, पकड़ू लाठी, हम जाइ छी। जब तक हम नहीं आबी तब तक घरे मे रहब। लिअ, ठीके छै। ठीक, हम जाइ छी। ठीक। मेघनाथ। हाँ पिताश्री। अब तो हम उस जगह पे आ गए। हाँ, भेष बदल के पिताश्री। सुने हैं बहुत सुंदर बालिका है। हाँ पिताश्री, हम दिव्य दृष्टि से देख लिए थे और आप भी देख लिए थे। हमारा दिल तो मोहित हो गया है उस पे। चलिए पिताश्री, हम आपके मदद करेंगे, वैसे हम आपके बालक जो हुए। अच्छा एक बात बताओ, पाँव पैदल जाएगा या अचानक विमान से पहुंच जाएगा? हवा के मार्ग से पिताश्री। तो चले। छू बुझक दालि घोटै हमरा टूटि गेलै। कहलियै जाइ छै दालि घोटबै आ से टूटि गेलै डंटी। कतऽ गेलियै आइ? के छी? हम छी चुनमुनिया। आ? अहाँ नहि चिन्है छियै से? ए, की बात? कहली कि जे दालि घोटने रहियै ने तनी। जाउ ने, दोसरा दिन लऽ जायब। दोसरा दिन किया लऽ जायब? हमरा एखन जरूर यऽ दालि घोटैके। ए, अखने चाही? हँ। ठीक छै, दै। की बात छै जे हमरा कहै छै दोसरा दिन लऽ जायब? हमरा तऽ अखनके जरूरी छै, एखन हमर दालि चढ़ल छै। लिअ। बुझा ये हमरा दलघोटा फेंक के किया देलियै? फेंक के एहि दुआरे देलियै कि एहि डरीर के ओहि पार हम नहि जा सकै छी। हमर घरवला लक्ष्मण रेखा पार के आ तहन गेलखिन हँ आ कहलखिन हँ कि युग जमाना बड खराब छी, एहिके भीतरे रहिए, एहिके आगाँ नहि जइए। जा, ई कोन बात भेलै? लऽ लिअ। हम कथी छै अहाँके नजर में जानवर रहियै तऽ फेंक के दे- लिअ के है तऽ ली, हम तऽ छोड़ दिअ, चलि जा। मतलब हम कथी भेलियै अहाँके? अहाँ दुआरे की घरवाला के ई लक्ष्मण रेखा हम पार करके चलि आयब? ई रेखा कथी भऽ गेलै? हाँ? आँय? ई तऽ दुनिया नहि देखलहुँ जे अहाँके कब्जा कऽ कऽ घरमे रखले यऽ घरवला। हाँ तऽ घरे वाला कब्जा में रखै छी, बाहर वाला कब्जा में नहीं रखै छी कोनो औरत के। आ एगो अहाँके घर बुझली? वाला बहुत छी, आर कोइ घर वाला के घरवाली होइ छै? नहि, हमरो कहै ओतऽ जायब कहियो कोनो चीज मंगाबू फेंक के देबै। हाँ जाउ ने, सबके आजबाब में फिरै छी से बुझै छी। बुझलियै ने? अजबाब में बोलै छै, केहन छै, ई डरीर पार के तऽ चलि गेलै चंगरवा करफुट्टा हमर घर वाला है। आ भोरे से जखन से डरीर पार के गेलै लक्ष्मण रेखा तखन से 3 आदमी से लड़ि लेलियै, कियाकि एहिके बाहर हम जाइए नहि सकै छियै आ किछु मंगाबै छी तऽ फेंक के दै छियै। जेना बुझाइ देखने छा पहिले। बच्चा। जी पिताश्री। रुको, भिक्षां देहि। भिक्षां देहि। आहा, पिताश्री, पिताश्री, यहाँ पे कोई के झटका लगे पिताश्री। अरे देखने दो, देखने दो। अच्छा मेघना। हाँ पिताश्री। लगता है आखिर इस घर में केवल ललिया। हाँ पिताश्री। इसके अंदर जाने पर खतरा है, भस्म हो जाएंगे। हाँ। भिक्षां देहि। भिक्षां देहि। कोई है घर में? भिक्षां देहि। अरे भिक्षां देहि। क्या छी? आनंद रहो, आनंद रहो। अरे बाबा तुम्हारे दरबार में आया है, कुछ बाबा को भिक्षा दे दो। अच्छा बाबा, पैर छू के प्रणाम नहीं के लिए ताहि दुआरे अहाँ बुरा नहीं मानो। नहीं नहीं बच्चा, किछु कोई बात मजबूरी नहीं, छी कोई हमरा बात संगे। नहीं। कुछ भिक्षा लेकर के आओ ना। अच्छा रुकू, दै छी। लेकर के आओ। ठीक छै। पिताश्री, अपने जैसे बोले थे वैसे ही सुंदर है स्त्री है। अब तो अंदर जा नहीं सकते हैं, अगर अंदर जाना होता तो कब का लेकर के निकल गए होते। हाँ। थोड़ा पीछे हो जाओ, थोड़ा पीछे हो जाओ। लिया। अरे अरे। वहाँ से दे रही हो। बाहर तो आइए। बाहर नहीं आ सकै छी ना। काहे नहीं आ सकती हो? आए, कियाकि हमर घर वाला ना ई रेखा पार के गेल छथिन, कहलखिन जुग जमाना बड़ खराब छै, एहि के ओहि पार नहीं जइहे। अरे सब कुछ बात नहीं है, अगर हमको तुम यहाँ आकर के नजदीक में आकर के तुम भिक्षा नहीं दोगी तो हम नाराज होके चल जाएंगे। हाँ। हम तुमको श्राप तुम दे साधु देंगे। के अपमान करती हो, घोर अनर्थ करती हो, हम नाराज होंगे, श्राप देंगे, भस्म हो जाओगे, सब कुछ नाश हो जाएगा। किछु नाश के श्राप नहीं दिया। देखियो ई बाबा चलि आजा। जेतै बिना बिना भिक्षा लेने जे चलि जेतै आ श्राप दऽ के जा रहल छी, कहीं हमर घर दुआर सब नाश भऽ जायत तऽ हम की करब? कोनो बात नहि, जे एके गो उल्लंघन करऽ पड़तै, दऽ दै छियै। आओ। ले। आ जाओ। ले। यहाँ आ जाओ, आ जाओ, आओ थोड़ा आ जाओ। ले। आ जाओ भाई के, आ जाओ, आ जाओ। छोड़ कमीने, छोड़ कमीने, छोड़ कमीने, छोड़ हम कमीने। भिक्षुक नहीं, हम रावण है, हम रावण। मेघनाथ है। चुप कमीना कही के तो हमहू कोई सीता नहीं है, तू रावण नहीं है तो हमहू ललिया है, ललिया। ललिया? समझा? पिताश्री, कमीना कही। आपके बोले की सुंदर स्त्री है। फिर भी हम तुमको नहीं छोड़ेंगे। हे, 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 फिर भी हम तुमको नहीं मेघनाथ, हाँ, ये आपके भगवान। जा जा जा। हम रावण है, रावण। हम मेघनाथ है, मेघनाथ। मेघनाथ। अरे ई सब के है, के है ई सब? ये ये सब बाबा है। बाबा? बाबा आ ना ना। बाबा नहीं है। तो यहाँ के कहने छै नहीं लक्ष्मण रेखा नहीं पार करे ले। कल का भिक्षा वहाँ से नहीं लेंगे, बाहर आके देगा तब लेंगे। हाँ। आ जब बाहर अली ते भर पजा धर के हमरा कहिया कि हम कोनो बाबा है, हम तो रावण है। हाँ, तो ई कलयुग में रावण और मेघनाथ कहाँ से आ गए? ए बच्चा, हाँ, धरती पर कुछ से। क्षण के लिए जो है ना, हाँ, हाँ। हम लोग का जन्म रावण में हुआ, ये मेरा पुत्र है मेघनाथ। अच्छा। हाँ, ओ मेघनाथ। तो बाप बेटा दोनों मिल के छिना पंचा हो, दोनों मिल के। भागिए, भागिए। ए ए ए ए ए बहुत पता रे रे बाबा। रुक। बाप रे बा, ई चोरा बाबा सब छलै हैं? आ, ई केहन है एकरा देखियौ पकड़लक? हैं? हम तो खाली भिक्षा बिना लेने चल जाते। ई छोकार पकड़लक हाँ। ना भर शराब पजा दै धैले छलै। छलियै। ई सतयुग में लोग शराब दै छलै तऽ पड़ि जाइ छै, ई कलयुग में कतबो शराब देतै, कतबो क्रिया सब देतै तऽ नहि पड़ै छै, कलयुग छै ने। तो कल के नहीं भर पजा धैली चले। बाप रे बाप। देखियौ तऽ, बाप रे बाप, देखियौ देखियौ पूरा भमहरि लेल छै। हे भगवान, कहै छलियै एकरा जे ई लक्ष्मण रेखा के नहि पार करै लए, एकरा हम घेर के जाइ छलियै। भिक्षा दिन दिअ पर लागल खराब। छलियै। तऽ भिक्षा तऽ एतौ से दऽ सकै छलियै ने? हैं? अच्छा गलती भऽ गेलै। गलती भऽ दीदी, गेलै। वो तऽ हम टाइम पर चलि एलहुँ, नहि आबऽ हम। आइ काल्हि में ककरो पर विश्वास नहि कयल जाय, ककरो पर भरोसा नहि कयल जाय, न जाने कोन भेष बना के के आबै छै, नहि आबै छै, चोर आबै छै, उचक्का आबै छै। ठीक छै। जाओ। चलू ने खाना खा ले। ठीक है, चलू।